सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। नमस्कार करै छी बिहारी खाना चैनल में सबके स्वागत अछि। और आइ हम गाम पर आयल छी तो हम अहाँ के बतायब कि गौरी केना पूजल जेतै आँचर पर। कै बेर की होइए बहुत जल्दी में हम सब हमर कुलदेवता छथिन ब्रह्मराज जी, तो आइ हम आही भगवती के आंगन में अपन गौरी हम पूज के देखा देब। घर में कतौ छूट जाय छै कहियो काल के गौरी या फिर कोनो एहन कारण रहे छै जैसे हम अपने सब नहीं ल जा पबै छी गौरी। तीर्थ व्रत होइया घूम कतौ जाय छी घूमा फिर कतौ रह जाइए तो अपन अहाँ के गौरी उपासल नहीं रहत, ताहि दुआरे हम अहाँ के गौरी पूजन कऽ के देखाबै छी। हम मंत्र के उजागर एखन नहीं करब। अगर अहाँ सब मंत्र चाहे छी हम कोन मंत्र के जाप कर रहल छियै तो अहाँ सब हमर कमेंट करब तो हम अहाँ सबके लिख देब। और हम एखन गौरी पूजा कऽ के देखा रहल छी। खूब मुँह में बैस जायब, दिशा के ध्यान राखब कि पूरा मुँह में बैस कऽ अपन गौरी पूजल जाइ छै। हे फूट लेलहुँ हैं और सिंदूर अछि हमरा पास, तो अपन मंत्र के जाप करे। और फिर सिंदूर कऽ लेबऽ के छै। मंत्र के जाप करऽ काल में पढ़ल नहीं जाइ छै, बाजल नहीं जाइ छै, पर हम अहाँ सबके वीडियो देखाबऽ लए बाजि रहल छी। ई विधि 3 बेर अहाँ सब कऽ लेब। अहाँ सब चाहे तऽ चुट्टी माली भऽ कऽ सेहो बैस सकै छी। और हमरा पास एखन बहुत सुंदर अड़हुल के फूल अछि तऽ हम सेहो हिनका नियमित एतऽ चढ़ा दै छियै। और हमरा पास एखन प्रसाद अवेलेबल छलै तऽ हम प्रसाद उसरगि लै छियै। अगर प्रसाद रहे तऽ उसरगि लेल जाय और नहीं तऽ फूट पर गौरी पूजि कऽ आ गोर लागि ली आ क्षमा प्रार्थना कऽ ली, क्षमा मांगि ली। कोनो भूल चूक हुए तऽ हमरा से क्षमा करब। आब एही तरह से अहाँ सब गौरी पूजि सकै छी जहन गौरी नहीं रहे तऽ। हमरा घर में ई भगवान सबके पूजा कैल जाइ छै। बड़की काकी डेली भगवती घर के साफ करै छथिन, ताहिके बाद पूजा करै छथिन। और एतऽ जे भी रहै छथिन से भगवती के नित्य नियम पूजा कैल जाइ छनि।